अस्सलाम वालेकुम दोस्तों। अभी देखियो, हम ठंडी में चादर ओढ़ लेने छी, टोपी पहनने छी, बहुत ठंड छै। अखन हम कोन धरती पर छी? सबसे ज़्यादा ठंड हमरा लागि रहल यऽ, तबियत ठीक नहीं यऽ। अहाँ सब हमरा लेल दुआ करू, दुआ करू अहाँ सब हमरा लेल कि सेहत तंदुरुस्ती अता फरमाए अल्लाह तबारक व ताला। अहाँ सबके माय बाबूके ई ठंडीमे बचैके जिंदगी सलामत रखे अल्लाह। हम जकर जकर पैसा लेने छी, ओ अल्लाह तबारक व ताला की बारगाहमे दुआ करै छी कि अल्लाह, तू करीम है, तू रहीम है, तू सत्तार है, तू गफ़ार है, हमको तू सेहत की तंदुरुस्ती अता फरमा। अल्लाह, तू रहीम है, तू करीम है। या अल्लाह, सबके माए बाप के हिफाजत अता फरमा। या अल्लाह, सबके माए बाबू के ज़िंदगी सलामत रखे। अभी देखो, हम कतऽ छी, की करि रहल छी? कोनो काज नहि यऽ, कोनो काज नहि यऽ। ठंडीमे बैसल छी, अच्छा चुपचाप खाना खा रहल छी। अहाँ सबके खायके यऽ तऽ खा लिअ। हमरो सबके खायके यऽ तऽ हमहूँ सब खा लेब। की खेबै यौ? खानाके अलावा की खेबै? खानाके अलावा की खेबै? अहाँके पास की यऽ? हँ, जकरा बाल बच्चा नहि यऽ, ओ तऽ क्या खायत आ घूमत। हमरा सबके बाल बच्चा यऽ, हमसब कतहु नहि घुमि सकै छी, बुझलहुँ? अहाँ सब घूमेके यऽ, घूमू। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू, प्यारे दोस्तों, प्यारे भाई।